अहाँ सबके हम प्रभु यीशु मसीहके नामसँ धन्य बाजि रहल छी। कथा अइ कि प्रभु यीशु मसीह का हमरा सब कोन कोन रूपमे देख रहल छी। समस्त कथाके वृत्तान्त इएह भेल जे प्रभु यीशु मसीह हमरा सबके लगमे जहन आबैत छथि हुनका हम तरह तरह रूपमे देखैत छियनि। ओ कहियो हमरा लेल भाय छथि, कहियो हमरा लेल सखा बनि जाइत छथि, कहियो हमरा लेल पिता भऽ जाइत छथि, कहियो हमरा लेल उद्धारकर्ता भऽ जाइत छथि, कहियो हमरा लेल याचक भऽ जाइत छथि। एहि रीतिसँ जहन हमरा सब हुनका दिस देखैत छियनि तऽ हम की देखैत छी कि ओ 3 4 5 6 पता नहि कोन कोन रूपमे ओ हमरा सन्मुखमे छथि। हमर भाय बहिन, हम जानैत छी कि प्रभुसँ नेह कयनाइ एतेक आसान काज नहि यऽ। जे केओ हुनकासँ नेह कयलखिन ओ हुनकर भऽ गेलखिन आ कहियो फिर घुरि कऽ ओम्हर अर्थात दुनियाके दिस नहि देखैत छथिन। ई बात हमरा सब अखन एहिठाम देख रहल छी। पवित्र पोथी बाइबिल एहि बातक बताबैत अछि कि कोना कऽ हमरा लोकनि कोन रूपमे आ कोन स्वरूपमे हुनका देखैत छियनि। जहन हुनका हमरा सब पवित्र आत्माक द्वारा देखैत छियनि तो हमरा सबके सब किछु लागैत छथि। अर्थात एके बेर हम हुनका देखैत छियनि, ओ भाय छथिन, बहिन छथिन, माय बाबू छथिन, सखा छथिन, प्रभु छथिन, उद्धारकर्ता छथिन, पता नहि की की छथिन। मुदा आजुक दिन हमरा सब देख रहल छी ओ एकटा एहन याचक छथि, एकटा एहन पुरोहित छथि जिनकर कहियो अंत नहि हेतनि। दुनियाके दिससँ जहन हमरा लोकनि पवित्र पोथीके इतिहासके देखैत छी, पवित्र पोथी बाइबिलके इतिहास बताबैत अछि कि पिता परमेश्वर अपन व्यवस्थामे हारूनके ई संज्ञा देने रहनि कि ओ महायाचक भऽ कऽ प्रभुके सेवा करथि आर मिलापवला तम्बूमे ओ जाइ छलखिन आ प्रभुके सेवा करैत छलखिन। मुदा जतेक लोक दुनियावी महायाचक छथि वा याचक छथि हुनका कहियो ने कहियो अंत भऽ जाइत छनि, किएक तऽ ई संसारके नियम अछि। मुदा प्रभु यीशु मसीहके जीवित उठलाक बाद ओ सदा कालक लेल हमरा सब गोटेके महायाचक भऽ गेलखिन, अर्थात याचक छथि। हुनकासँ हम कोनो प्रकारक अनुरोध कऽ सकलहुँ हेँ कि ई सब काज प्रभु अहाँ हमरा लेल कऽ दिअ। आ पिता परमेश्वरक इकलौता पूत प्रभु यीशु मसीह ई सबटा काज हमरा सबके लेल कऽ दैत छथि। 2-3 टा बात ध्यान राखब। पहिल काज जे हमरा लेल करैत छथि ओ अछि हमर आत्माके शान्तिसँ भरि दैत छथिन। दोसर काज अपन उद्धारक दऽ दैत छथिन, जाहि कारणे हमरा सब पिताके सहभागी सहयोगी पूत भऽ जाइत छियनि। अर्थात हमरा सब हुनक जहन पूत आ पुत्री भऽ जाइत छियनि, ई काज प्रभु यीशु मसीहके दिससँ हमरा सब गोटेक लेल भेल अछि। ई काज करैवला एकमात्र वएह याचक छथि, वएह कऽ सकैत छथिन, किएक तऽ हुनक जिनगीके कहियो अन्त होबऽवला नहि छनि। हमरा सभक लेल एक बेर ओ सूली पर चढ़ि कऽ जान दऽ देलखिन आ तेसर दिन मृतकमे सँ जी उठि कऽ एहि बातक सिद्ध कऽ देलखिन कि हम कहियो नहि मुअब, हम कहियो नहि मरब। सैद दिन आ सदा कालक लेल ओ हमरा सभक याचक भऽ गेलखिन। सैदखिन ओ उपस्थित छथि आ प्रभुक महान महिमामे एहि बातक देखैत छथिन। एहिठाम हमर मित्रवर, हमर भाय बहिन, कनि ध्यान दियौ। प्रभु चाहैत छथि अहूँसँ एकटा बात, ओ चाहैत छथिन कि जेना ओ अहाँसँ प्रेम राखैत छथि, आब अहूँके कर्तव्य अछि कि अहूँ हुनकासँ प्रेम राखियौ। किएक तऽ एक हाथसँ तऽ ताली बाजत नहि। हमरा लोकनि जानैत छी केओ एक हाथसँ ताली नहि बजा सकैछ। जब तक अहाँ दुनू हाथ नहि एकठाम करबै ताली नहि बाजत, थपड़ी अहाँ नहि बजा सकलहुँ हेँ। जँ अहाँ चाहैत छी कि थपड़ी खूब नीकसँ बाजय तऽ दुनू हाथके एकठाम आनऽ पड़त, तहने अहाँ थपड़ी बजा सकलहुँ हेँ। एहिठाम परमेश्वर पिताके इकलौता पुत एहि बातके सिद्ध कऽ देलखिन कि हम तोरा लेल सदा कालक लेल याचकके रूपमे पिता परमेश्वरक दिससँ नियुक्त छी आ हमरा लेल वा अहाँके लेल अखन ओ पिताक दहिना कात स्वर्गमे बैस कऽ निवेदन कऽ रहल छथि। इब्रानियोक पोथी तकर 12 अध्यायमे हमरा लोकनि एहि बातक देखै छी, ओ पिताके दहिना कातमे बैस कऽ हमरा सब गोटेक लेल निवेदन विनती कऽ रहल छथि। एहिठाम हमरा लोकनि इब्रानियोक पोथी तकर 7 अध्याय आ तकर 23 पदसँ लऽ कऽ 28 पदमे हमरा लोकनि एहि बातके देखै छी कि ओ कोना कऽ सदकालक लेल अर्थात सैद घड़ीके लेल हमरा सब गोटेके याचक भऽ गेल छथि, अर्थात याचकके रूपमे पिता परमेश्वर हुनका नियुक्त कऽ देने छनि। एहिठाम अब तऽ एकटा बात स्पष्ट भऽ गेल कि पिता परमेश्वरक दिससँ प्रभु यीशु मसीह समस्त मनुख जातिक लेल सदाकालक महायाचक छथि, याचक छथि जिनक कहियो अन्त नहि होबयवला छनि। हम आशा रखैत छी कि अहाँ बुझि गेल होबै कि परमेश्वर पिताके पवित्र वचन आजुक दिन अहाँसँ की सब गप कयलक। प्रभुक आशीष अहाँक जीवनमे रहैक।